जेहने बाप छै तेहने बेटा छी। आब गेलै छोरा सब स्कूल, आब जाइ छी खेनाइ बनायब, अथी करब, काम करब। आइ मनसा के तऽ पता नहि जे ए, की भनभना? अरे की भनभनायब? हाँ, झाड़ू लगबैत छियै, हेतै तखन ने। हाँ, हमर जान जान नहि छी। जान जाने कथी ले? की भऽ गेल? कथी लेल की लेल से अहाँके नहि पता ये? कहिया से कहै छी मोबाइल आनि दिअ, मोबाइल आनि दिअ, से नहि आबते होइए। मोबाइल आनि दिअ, मोबाइल के लेल महाभारत छै, से कहियौ ने। करब ने आइ। झाड़ू लगबै छी आ भनभनाइत रहै छी। भनभनायब नहि तऽ जेहने अपने छी तेहने अहाँके धिया पुता यऽ, बाल बच्चा यऽ। मुद्दा वाला बात बाजल मुद्दा वाला जेहने हम छी तेहने। मुद्दा वाला बात करै छी। अहाँके ठीक धिया छै पुता ने? नहि है? हैं? अहाँके नहि हमरे है। छै। हमरा एगो मोबाइल चाही, ठीक छै ने? हाँ, मोबाइल चाही। मोबाइल दऽ देब आ मोबाइल भरि दिन देख देख कऽ आ तकर बाद जे छै जेना जेना ओ करै छै ओहिमे तेना तेना हमरा साथमे करब। सएह मतलब ने? दलौ नहि यऽ, पहिले से जेना जेना करै छै तेना तेना करब से सोचि लेलहुँ। देखै छी अहाँ छियै बिना मोबाइल के तऽ एहन हम नटिन यौ छी। हम तऽ मोबाइल बड़ आबि जेतै नटिन कते छी, नटिन अहाँ भऽ तऽ बड़ जायब। सज्जन छी। अच्छा, हे दिमाग अहाँके ये दिमाग अहाँ हमरा पास नहि यऽ, दिमाग अहाँके पास यऽ। दिमाग हमरा ज्यादा आँखि नहि देखायल करू। आँखि देखबै छी हम? आँय? आँखि देखबै हम आँखि छी। देखबै छी? आँखि कहाँ देखबै छी हमरा? हम की आँखि देखबै छी? मोबाइल कहलहुँ ने अहाँके मोबाइल। ककरा घर नहि छै एगो मोबाइल? हँ, हमर धिया पुता सब घरे घरे जाके सब मोबाइल चलबै छै, से अथी करैत रहैया, कल्हाइत जेनाकि रहैया। अहाँके टेंशन यऽ ने तेना हमरो टेंशन यऽ मोबाइल के लेल। कहने छियै छौड़ा के, बुझलियै? तऽ 15-20 दिन में जे छै ने ओ बटन वाला मोबाइल जे छै अहाँके जे छै। बटन वाला नहि चाही। सबक धिया पुता तऽ सब टच वाला फोन चलबै छै। ओ। हमरो टच वाला फोन चाही आ धिया पुता सेहो कहै छै जे हमरा शौक होइया। अच्छा, धिया पुता पर आब आबि गेलहुँ ने महारानी? तऽ इम्हर आबि आबि कऽ। नहि जायब आ नहि इम्हर आबि। ककरो से बात नहि करल होइया, ककरो से वीडियो कॉल नहि कयल होइया। अच्छा, से कहियौ ने, वीडियो कॉल करब मायसँ तऽ बहिनसँ तऽ दीदीसँ तऽ फल्लाँ माँसँ। हैं? फल्लाँ माँ। भरि दिना लागल रहब वीडियो सबमे। अहाँ तऽ आनि कऽ धिया देबै पुता कि के नहि केला देबै नाम से लेलियै? कहू। धिया पुता के किया नाम लेलियै? सबक नाम लेब ने, सब हमरा खाइ छी ताहि दुआरे सबक नाम लेब। है खाइ खाइ कथी खाइ छियै? हैं? कथी दालि खाइ भात नहि खाइ छी जे अहाँके खायत? दालि भात नहि खाइ छी? दालि भात तऽ खेबे करै छी, हमरा खोखरि खोखरि कऽ खाइ। ठीक छै, जे अहाँ कहै छी से हेतै, लेकिन बटन वाला फोन देब। बटन वाला फोन नहि लेब हम, तखन राखू अपने। तऽ हँ, तऽ ठीक छै, तऽ ओहो राखि लेब हम। हाँ तऽ राखि लेब, हमरा नहि चाही ओ फोन बटन वाला, ठीक छै ने? हाँ, नहि। और अहाँ करबै की करब? अहाँ तऽ ताहि दुआरे करिते छी जे हमरा नहि आनि कऽ दिअ हँ, पड़े। तऽ ठीक छै, अहाँ कहनू ने, आब फोने आब हम फोन नौकर नहि छी सबहक, ठीक छै ने? जे अहूँ करी, अहाँके बालो बच्चाके करी से। नहि छी नौकर? नहि, नहि छी। कनिया छी ने, माय छै ने ये, तऽ करबै अहाँ जे काम अहाँके करबै, जे हमर काम छै से करबै। अहाँके की काम यऽ? अहाँके नहि काम यऽ अपन घरवाली के अथी करबै पूरा से? हँ, तऽ करबै ने। आब घरवाली कहतै जे छै तार गाछ आनि कऽ दऽ देतै तऽ तार तार गाछ गाछ आनि लेल देबै? नहि कहै हैं? छी। 10,000 मे मोबाइल दै छै टच वाला, 5,000 मे। हँ, तऽ 10,000 के मोबाइल दै छै ने, ओ जे छै 2 सालमे खराब भऽ जाइ छै, 6 महीनामे खराब भऽ जाइ छै, बुझलियै? एहिसँ बढ़िआँ बटन वाला फोन लेबै, 10-10 साल से अहाँ चलै बड़ छै। ज्ञानी छियै ने? एते हम तऽ बड़ बुड़बक छियै। एते लोक के जे छै से तकर नहि खराब होइ छै, हमरा घरमे एते तऽ खराब भऽ जेतै। देखू, हम अहाँसँ बातसँ नहि जीत सकै छी, बुझलियै ने? बात से नहि जीत सकै छी ने, तऽ नहि तखन नहि जीतू, ठीक छै ने? हमरा तऽ नहि हैत किछु कयल, छोड़ि दियौ। के तखन करतै? हमरा पुछलहुँ के किया मन बनाइ छी? के हम किछो करतै? मन बनाइ के छी? करतै? हमर नानी आबि कऽ करतै? जे करे, नानी करे या नाना करे, हमरा नहि पता से। नहि आबि से? नहि। तऽ मारि खायब। मारि के कथी? मारि साथी खायब। मारबै? अखन तऽ इहो नहि बच्चा सब, मारि देब अखने हम। कथी साथी मारबै? आ बच्चा सब रहैया तऽ कोनो हमरा आदत कऽ दै छी। हाय, ज्यादा अथी नहि कयल करू, ठीक छै ने? नहि बात मानबै? नहि, हम नहि बात मानब। मोबाइल लेब? हम मोबाइल लेब। पैसा ये? हाँ। पैसा किया पैसा हमरा सब कतऽ? हाँ। हम कमाइ छियै। तब हाँ? जन अहाँके पता ये, जन अहाँ नहि कमाइ छियै जन, तऽ हम कमाइ छियै ने, हम बुझै छियै ने। अहाँ बुझै छी? की करै छी कमा कऽ? की करै छी? अहाँके दै छी ने। की अहाँके की दै छी? अहाँके हमरा कोन दऽ देलक यौ? हमरा केटा रुपया दऽ देलक अखन तक? हाँ? ये हमरा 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 नहि करू ज्यादा, ठीक छै ने? अहाँ ज्यादा दिमाग हमर अपने चढ़ल रहैया। चढ़ल रहैया ने? हाँ। अहाँके घर बैसल एते दिमाग चढ़ल हाँ, रहैया? घर हम बैसल जे दू हम पैसा भरि लबै दिन छी। घर मे ओनाही भऽ जाइए तऽ कनि देखियौ ने खटि कऽ आ देखियौ ने कनि धिया पुता के नोरपन कऽ कऽ। हाँ, तऽ एहन हाँ? करै छी, हम जे छै चूल्हा बासन करै छी, अहाँ जे छै 2टा रुपया लाभ। तऽ अहाँके सेहो नहि मंजूर नहि ये? पसन्द पड़त अहाँके? हाँ? नहि पसन्द पड़त सेहो। नहि तैयो हमरा हाँ, लुंगी राखि लैयौ। अहाँ जे छै ने लुंगी, मतलब अहाँ की चाहै छियै? की की चाहै हाँ? छी यौ? हाँ, आ बेसी कहि देलहुँ, हाथ नहि छोड़ू, ठीक छै ने? तऽ हमहूँ छोड़ि देब। आब अखन धिया पुता कियो नहि यऽ, तखन नीकसँ कऽ लिअ। अच्छा, मतलब मोबाइल के खातिर जे छै अहाँ घर वाला पर तऽ मारबै? अहाँ छोड़बै, घर वाला के पूजा नहि, करबै नहि, की? घर वाला के अहाँ मारबै? अहाँ अहाँ हाथ मारबै, नहि हम पूजा कांपत करब? ये? हमर हमर हाथ तऽ नहि कांपत, अहाँके हाथ नहि कांपत यौ? हमर तऽ हाथ कांपैया, तऽ मरन हुआ कहियो हैं? अहाँ मरन हमरा हुआ। से नहि दशा करब, से नहि मारि काटत। कथी मारलहुँ हँ, मारलहुँ हँ? हम कहि देलहुँ हँ, ज्यादा हमर दिमाग नहि खराब करू, हमर अपने दिमाग बहुत एहन गरम। करै छी, सुनू ने, एहन करै छी, अहाँ पप्पा से जे छै ने या भायसँ, भाय तऽ अहाँके बैंकमे जाइए, तऽ 10,000 रुपया 12,000 रुपया लऽ लिअ, 2,000 रुपया एक्स्ट्रा राखि लेबै, 10,000 के फोन खरीद लेबै। कहाँ 6 महीना मुँह बड़ मे नीक यऽ ने, बड़ चिकन यऽ अहाँके मुँह, ताहि दुआरे। देखू। हाँ हाँ, पापा अहाँके कर्जा खेने गे। अरे तऽ भाय से लऽ लिअ ने। अरे हम नहि लेब भाय सँ, हम नहि लै छी ओहन भाय सँ। भाय हमरा एक बेर दऽ देता, 10 बेर ओहन देब। की भऽ गेलै तऽ? हम नहि की करै भऽ गेलै नहि करै छी एहन काम। हमरा अहाँ दिअ बहिन के तऽ दिअ, हम नहि देब। देब तऽ नहि दिअ। तहन ठीक छै, तहन अहाँ जे छै ने फोन देखैत रहू, एना कऽ लेब आ फोन देखैत रहू। नहि देबै तऽ घरमे हम तेरहो नतीजा कऽ देब, 8 बजे गिरा देब, देखैत रहियौ। 8 बजे गिरेबै ने, हम अहाँके जे जे करब से फेर बादमे पता चलत। हँ, की की करब? हमरा एखन फोन चाही। फोन चाही? हँ। हमर बात एकोटा नहि हेतै, अहाँके सब बात अहींके होइए, हैत। सब अहींके बात होइए, हमर बात की होइ छै यौ? की होइ छै? हँ, हमरा तऽ अहाँ घरके नरपन समझि लेलहुँ जे हमरा खाली की भरि दिन नौकर जकाँ हमरा करी की अथी करी। समझने छी अहाँ? हम तऽ समझने छी, ताहि दुआरे सबटा कऽ कऽ धऽ कऽ सब काम कऽ कऽ दै छी। ठीक छै। हँ? ठीक छै, अहाँ से नहि हैत ने? नहि, हमरा से नहि हैत। तऽ हम अपने कहि दै छियै। हँ, कहि हम दियौ। अपने कहि दै कथी छियै। कहि देबै? पैसा अहाँ भए जरूरी नहि छै, कहलहुँ तऽ हमरा नहि चाही भए के भीख। अहाँके ये भीख नहि दऽ देबै 6 महीना में, साल भरि में। हमरा नहि चाही, अहाँ एहन लोभी लोक। लोभी छी एक हम? बेर देलियै से अखन तक नहि देलियै हँ। अच्छा। हँ, एक बेर दऽ साइकिल देबै खरीद लेने रहियै से ये देलियै? दऽ देबै, दऽ आब सब उकटा नहि लागू, सब उकटा नहि लागू। हमरा किछु नहि पता, ठीक छै ने? आ चोरि कऽ कहनु, किछो कऽ कहनु, हमरा नहि पता, लेकिन हमरा बाप भाय से नहि बनि अच्छा। सकै छी। आ हमरा चाही फोन तऽ चाही। मोबाइल के लेल हम चोरी करू? हँ, से जे करी, ये, डकैती एहन करी, चोरी एहन हम करी। गिर गेल छी हैं? कनिया जे जे कहते से हम करू? हँ, हैं? नहि। कनिया के सुख करऽ के लेल जे छै हम चोरी करू? एनाहिते हैत खाँसी, एनाहिते। अहाँ तऽ मनबे करै छी हमरा केना टीवी भऽ जाय, मरि जाय। ये से नहि मानै छी मरी अहाँके, लेकिन बात मानू हमरो। भागले भागले छौड़ा रही तऽ टांग पर टांग चढ़ा के हम चीर देतियै। जलमे रहे अपना खातिर कि ठीक छै। दोसरा के खातिर? ठीक छै। हे कांग ला, हे बेटा कहो। ए, बेटा स्कूल बेटा गेलै। कहाँ है? तोरे जकाँ छै कि बेटा स्कूल गेलै यार? कतऽ स्कूल गेल तोहर बेटा? जाके हमरा बेटा लग खेले छला आ देख हमरा बेटा के तेहन धक्का लगल कि कपार फूटि गेलै हन। यौ, ज्यादा अथी मे नहि बाजू, ठीक छै कथी ने? जाके बेटा है का नुका लेलियै बेटा के? स्कूल नहि कनी बोला ना। स्कूल गेलै ओ। कहै छी स्कूल ओ गेल। एक भोर स्कूल गेलै। कहिया स्कूल गेल हन? अपनो नहि जाइ है, हमरो बच्चा आर के नहि जाइ है, खेलैत रहे हमरा बाड़ी में। यौ, ज्यादा अरे, बाजू नहि, तोहर ठीक छै धिया-पुता ने? के छौ ने, नहि तऽ नाटक छै ने। बेकर छाप के ना जी घीच चारि- हे, तऽ ज्यादा अथी नहि करू। ज्यादा अथी नहि अखन करू। तऽ हेबे ना, नहि तऽ ओकरा टांग पर टांग धऽ के हम चीर दितियै। ओ, ककरा तोरा अहाँके तोरा टांग पर छोड़ टांग देतौ धऽ रे। के चीर हे, देब, यौ, हाँ? तोरा छोड़ देतौ। कथी कहलबा? उल्टे मतलब चोरी आ उल्टे सिरा चोरी। हाँ, तऽ जे चारि चारिटा जन्मा के रखने छै तऽ काबू में नहि रहै छै तऽ जन्माबे केला छी। जन्माबै छै हम अपना बुते, जन्माबै छै एनाहिते तोरा फोड़तौ, खातिर। एनाहिते मतलब फोड़तौ। कोई ककरो कथी एनाहिते देतै? फोड़तौ, एनाहिते फोड़तौ, चल। आ कि अहाँके अच्छा, अहाँके बच्चा ओनाहिते फोड़तौ तऽ पता देखाइयो यऽ? देबऽ। आ यौ, तऽ हम खाली- सियान भऽ के हम टंगरी हाथ तोड़बा पहिले तब देखा हमर देबौ। सियान भऽ कऽ हाँ। अहाँ पहिरने हम छियै, नहि कऽ देब, चूड़ी हाँ? पहिरने छियै। आ यौ, तऽ हम कथी, हम चूड़ी पहिरने छियै? हमर हाँ। बहू नहि है, नहि तऽ हमर बहू तऽ चानी पर खबरी आ फोड़ि यौ, देता। मम्मी आके कऽ कऽ चानी पर के सुझाय देत, कथी कऽ लेबै? कथी कऽ लेबै अहाँ? हे, कथी कऽ लेबै? ओहि दिन झोरा सब ओतऽ ठाढ़ छलै, तखन ई हमरा कपड़ा उ सब नहीं चलि चाहिए। चल गेलै, भागि अभी गेलै। तू समझदार छ, चल हमरा घर पर देखा, की सम- सुइया दवाई पड़ले हन, जते होती खर्चा दहक। आ कथी खर्चा देतियौ? अहूँके हमरा- बेटा के नहि हमरा हैत, घर ठीक में छै ने? ओनाहिते आगि लागल अहूँके ये। बेटा के नहि तो हैत। ठीके है, तब हमहूँ देखा दे, तू छोटे बात ने कर- तोहर हमहूँ बच्चा कपार ठीक फोड़ छै दे, ने? हमहूँ कपार फोड़ दे, तकर बाद कहब अहाँ ठीक करा लिअ। हे, तू सएह केना देख। कपार फोड़ देबही? केना नहि तो बात नहीं माने तो जो अब सियान में होता झगड़ा, बाल बच्चा खातिर सियान में होता। रे भाई, एनाहिते धिया पुता में भऽ गेलै। हमरा घर में ओनाहिते आगि लागल ये। हमर मौगिया जे छै फोन ले 8 वर्ष गिरेने ये उम्हर। तऽ हमर की कहियो, हमर जे छै जेना ने अपने रहब तेने ने बच्चा जन्मे हो। वहाँ के जन करे जे मोबाइल ला तो मोबाइल ला से जे कर, हमरा उ सब नहीं चाहिए, हमरा खर्चा चाहिए तो और चाहिए। लऽ लेब गिन कऽ के खर्चा दऽ देब। गिन के केना हमरा लेबै? अपना घरमे मतलब की ककरो बाल बच्चा के मारि देतै तऽ सस्ता है? अते सस्ता है? बरकत बढ़ती है ए, बाल बच्चा। बाल बच्चा के बात ज्यादा मुंह नहीं लगाओ, हमरो बहू है, अहूँ से ज्यादा नमकीन हमर बहू है, बुझलियै ना? ज्यादा नहीं बाजल करू। बाजल करू। पिछला बेर एनाहिते लड़ाइ केने रह तऽ पानि चढ़ल रहो। अब की चाहै छ तू गे? की कहू तऽ ई बाल हम बच्चा बात के कर- देते कऽ देते हम बात कऽ पानि देते। चढ़ो चाहे नहीं चढ़ो, हम चढ़ा देबो, कहि दे छियै तऽ कहि दे ओहो। छियै। मतलब की कहलब हम? तोरा नहीं, नहीं। चढ़ेबो ने तोरा कनिया हाँ। के जे भेटतो नहि पानि ओहन। कनिया के तऽ छोड़ा, मर्द मर्द फरियाब। हाँ। पानि तऽ आब हम चढ़ेबो, बुझला कि कथी नहीं? कहियौ? कथी कह? कथी? मुँह सम्हारि कऽ बाजू, ठीक जे छै ने? ककरो बाल बच्चा के कोई मारि देतै, कोई छोड़ि देतै, हाँ, हमरा बच्चा बच्चा कोनो नहि, हमरा पानि हाँ, भरल है। हमरा ए, खून पानि नहीं यऽ। भरल छै, किछो हाँ? भरल छै तऽ कथी देखाबे चाहै छ? कथी की देखाबे देखाबे चाहै चाहै छ? अहाँके तऽ तोहर नहि जे छै बच्चा बच्चा, चन हमरा चन नहि कर, यऽ। हमरो बहू है एक नंबर नंगटिनी। हाँ, तऽ नहि, नहि, कोनो अगर बहू वो तना तऽ पूरा हाँ? चानी पर के बाल नोच लेता। तोरा अच्छा, बहू हाँ। कथी तोरा कऽ बहू के देब, छोड़ ठीक छै देतौ? ने? तोरा छोड़ देतौ केओ? हैं की रे, कम से कम धिया आब पुता के कतऽ लड़ाई अथी भेल करै तू छै। धिया पुता भऽ अपन गेल। बाल हाँ, बच्चा तऽ एना जे के समझदारी से बात करे छलहुँ हेँ, ठंडा दिमाग से सोचो, जब हमरा बच्चा के कपार हाथ फोड़ि देलकै चाहे जे केलकै तऽ तोहर उचित की बना कि दवाई करा दी? कथी के दवाई? कथी के? गे, तऽ की हमरा चाहै छै समाज के हम बैठाबू? ए, चुप रह भाई। अयो, अहाँ जो बात जे अथी करै छियै, सुनै छियै, के चुप रहबियै? हाँ? हाय, हुनकर बच्चा हाय। बड़ सतबरता छै। सतबरता नहि, हमर बच्चा आबे अहाँ हाय। आंगना मे अखबार बात कर, हमर थोड़े बच्चा फुट में बात कर। जाइए, तऽ अखन अखन भागल हन तेहन के हम तऽ देखिए नहि रहल छै, तऽ अखने सरसा दितियै अहाँ अखने। के नाम चर्चा तैन देबै छै, हाँ? तऽ अहाँ के चर्चा ओते तैन हमरा कमजोर बुझि लेलियै। मरि गेल छै। उचित बात बाजऽ दे पहिले। की उचित बात की चाहै छ? पहिले कतऽ गेल छलै? काल्हि स्कूल गेल छै तऽ कतऽ? स्कूल गेल छलै, हमरा की पता कतऽ मरै छै ठीक छै सनकवा से। ठीक छै, तू दुनू माय बेटी माय बेटा जे छै ने हमरा नहि जीवत देबै, सएह हाँ, ने? जे ठीक छै। अपने छथिन ओ तऽ जन्मे न कहलियो योगा लगले ज्यादा लगले तोरा बेटा के। हाँ, कपार फटि गेल, हमरा डॉक्टर लग लग लेना और ठीक छै, तऽ कोनो बात नहि, हम जे छै तोरा जे छै करवा देबै इलाज जे हेतै। एहन कर छै 12,000 कथी रुपया के इलाज करवा देबै? गे चुप न गे। हां, हिनको बेटा काल पूरा गड़िया के चल गेलै, मार के चल गाला गला ककरा घर में नहीं होए, ककरा घर आ ककरा बाल बच्चा के के दे। ज्यादा हाथ नहीं चमकाओ। हमको हमरो चमकावे आवे है। ठीक छै न, 1 रुपया नहीं दे। ठीक छै। अरे एक हम रुपया अरे हम से हम बात हम जे लगते से देब, बुझले? कथी के दबाई? हमरा बेर मोबाइल में हम मांग एकरा नहीं मारि है देबै, एकरा पैसा। गाड़ि देबै हम। सही में अहाँ बड़ खराब छी।